तऽ की हाल चाल छै यौ मिथिलावासी? ठीक छी। आइ फेर हम कुछ और चीज बना रहल छी अहाँ सबके जे छै मनपसन्द। आओर की बनबै छी अपना हाथसँ टेस्टी, तऽ चलू अहाँ हमरा सने किचन देखबै छी की। तऽ देखियौ मिथिलावासी, सब चीज जे छै अहाँके रेडी कऽ देने छथि कविता। ई छी अहाँके बैगन। आइ हमरा घरमे जे छै मिथिलावासी बैगन भरता बनतै। सब चीज रेडी छै, एम्हर कढ़ाही भी चढ़ल छै, आब हेतै आगेके तैयारी। देलहुँ लहसुन, आब डाले कविता प्याज, तब डाले प्याज उयाजके सही से भूनि लेब। तऽ देखियौ मिथिलावासी, सारा मसाला एहिमे तैयार यऽ, मिर्ची, धनिया, ओकर बाद सरसो पाउडर, नमक तब डालै छियै एहिमे। वाह, तऽ मसालाके सहीसँ पहिले मिथिलावासी भूनि लै छी। तऽ मिथिलावासी आब डालै छी मटर, टमाटर। तऽ आब डालै छी मिथिलावासी टमाटर लास्टमे, ओकर बाद बैगन डालल जेतै। देखियौ मिथिलावासी, कते बढ़िआँ फेवरेट मसाला बनल छै। तऽ मिथिलावासी आब ढक्कन हटा कऽ देखै छी, तऽ देखियौ मसाला कते बढ़िआँ तैयार भऽ गेल। तऽ बैगन भरताके मिथिलावासी मेन चीज छै से आब डालै छी। वाह, देखियौ बैगन भरता मिथिलावासी। तऽ मिथिलावासी सहीसँ मिक्स कऽ देलहुँ, आब एकरा देब ढकि। मिथिलावासी ढक्कन उठा कऽ देखै छी केहन बनलै हन। वाह, तऽ देखियौ मिथिलावासी, कते बढ़िआँ बैगनके भरता बनल हन। तऽ देखै छी मिथिलावासी, मटर बढ़िआँ गललै कि नहि। सही गलि गेल यऽ। आब जे छै मिथिलावासी हमर सब्जी रेडी भऽ गेल यऽ। तऽ अहाँ सबके जे छै खायके टेस्ट बतबै छी मिथिलावासी। तऽ देखियौ मिथिलावासी, सब्जी उब्जी बनि गेल यऽ। आब जे छै ने अहाँ सबके खायके टेस्ट बतबै छी जे केहन बनल छै मिथिलावासी। तऽ लिअ, बैगनके भरता जे छै उठा कऽ लै छी मुँहके अन्दर, बतबै छी अहाँ सबके टेस्ट जे केहन बनलै आइ बैगनके भरता। ऊपरसँ कच्चा प्याज। बढ़िआँ बनल मिथिलावासी, टेस्टी तऽ बहुत अपन घर जकाँ स्वाद यऽ। ऊपर जे कविता जे छै दालिओ बनेने छथि, शायद दालि रोटी गुड़िके जे छै ने बहुत मजा आबै छै खाइमे गाँव जकाँ। पहिले हमसभ बच्चा रहियै तऽ दालि रोटी गुड़िके बहुते खाइ छलियै। दालि रोटीमे बहुते मजा छै मिथिलावासी। तऽ मिलै छी मिथिलावासी दोसर वीडियोमे। बाय बाय, हमरा एहिना सपोर्ट करैत रहू। Bye bye.